जाउ। आओर जे छै से कोफ्ता खायब, कटहर, कटहर देखियौ बंगाल के, एहन अहाँ सबके कटहर कहीं नहीं मिलत। आबि जाउ आ देखियौ करैला बंगाल के सुपर। आबि जाउ, ललमुनिया तरकारी वाली आबि गेल। आ देखियौ सजमनि, जकरा घिउआ कहै छियै, कद्दू कहै छियै, लौकी कहै छियै, से ई बंगालसँ लऽ कऽ एलियै हन। आओर देखियौ एकदम लाल गुलाब जे छै से तरबूजा, देखियौ कते नीक छै। ई सब जे अहाँ सब खैबै लाल लाल एकदम, देखियौ तऽ बंगालके छै, बंगालके। आबै जाउ आओर खाउ आ एकदम जे छै से गर्मीके कूल, एकदम ठंडा ठंडा अहाँ सब रहबै, पंखा चलबैके कोइ जरूरत नहि यऽ अहाँ सबके। देखियौ। अये, कथी बेचै छी? तरकारी लकेली? बाप रे, सब रंग के तरकारी छी। सब रंग के छै। देखियौ। आब आउ लिअ। देखियौ ललमुनिया जहाँ अहूँ जहाँ के जाइ छै लेबे के या? तरकारी लऽ कऽ एकदम। हाँ? देखियौ। ए, अखनी अहाँ जाउ, हमरा पहिने लेबे दियौ। हम बाजारो हाट में जाइ छियै। सुनू ने। जाउ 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 नून तो। कथी लेबै कथी? तोर हटि कऽ, हटि कऽ बात करू, हटि कऽ करू, हटि कऽ। हट के किया कहै छी बात करऽ ला? हाँ। आइये। हाँ, बोलू। अहाँ तऽ एहि देश के प्राणी नहि लगै छियै। नहीं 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 नहीं, हम बंगाल से एलिए हन। ओ। अहाँके पता नहीं है, बंगाल के एलिए हन। ललमुनिया तरकारी वाला देखै छियै, रंग बिरंग के सोजल लिअ, घिउरा लिअ। आइये, अहाँ बंगाल के छियै? हाँ, बंगाल के छियै। ए, तब तऽ हम दुनू बहिने भेलियै की? आँय? अहाँ दुनू बहिन यऽ? हाँ। अहाँ बंगाल के छी? हमहूँ बंगाल जहाँ के से बंगाल शुरू भेलै हन आ ओकरा अंत तक के हम छी। अच्छा, आ हम शुरू के छियै। हाँ। यानी तब तक दुनू गोटा बहिने बहिन। अच्छा, की लेबै, की लेबै बहिन, बताउ। हाय हाय हाय, जो ने मातारियो ने लड़ाई करै छौ आ एतऽ चलि एलियै दीदी आइ। यहाँ के बच्चा हाय छी? हमर बच्चा एना नेटा पटा लगेले घुमैया। बच्चा के नहीं हाथ एगो। आ देखियौ मिरचाई, ई मिरचाई जे खेबै, ललमुनिया के मरचाई जेहने जे छै से ललमुनिया हरा हरा, तेहन मिर्ची देखियौ हरा हरा। देखियौ, हम अपने एते तीत छी कि हमरा मिरचाई खाय के जरूरते नहीं पड़ै छै। खाली आ की उ बंगाल के तरबूजा हमरा दऽ दिअ ने। हाँ, तरबूजा। हाँ, आउ ने, आउ ने, आउ लिअ। देखियौ ललमुनिया बंगाल के तरबूजा वाली आबि गेल। ई एकदम लाल गुलाब खास के लिअ। आइये, ई तऽ गोल के साथ साथ लम्बो छै। हाँ, अहाँ गोलका लिअ या लमका लिअ, जे लिअ, लेकिन एकर दाम जे छै ज्यादा नहीं है, 60 रुपया छै। 60 रुपया? हाँ। ए, कोनो बात नहीं ला छै। ला ला, तोलि दै छी। देखियौ, आब अहूँ बंगाल के छी, हमहूँ बंगाल के, आ, तौल के देबै। ई देखियौ। हाँ हाँ हाँ, देखियौ, बेसिए भऽ गेल। 7.75 किलो भेल। सुनू ने, 7.75 किलो भेल तऽ चलू, 60 रुपैआमे सँ 2 रुपैआ कम कऽ देबै। ओ, ठीक छै। आर की लेबै? कहलियै की, हाँ। अथी पिसुआ मसाला जे खाइ छियै, हाँ। से हमरा लहास दैत रहैया पेट में। 4 गो खीरा दऽ दियौ ने, छी तऽ बंगाले के। हाँ, तऽ इएह तऽ छै ठंडा के। जे अहाँके तलल भूजल अगर खेलियै तऽ ओकर दुश्मन छै, एकदम गैस बिल्कुल नहि बनत और पेट के एकदम ठंडा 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 करतै, हाँ। 4 गो, लेकिन 4 गो हमरा थोड़े देब, वजन से दै जाहि छी। दिन हम सास दियादिन के 3 एर नहि मारै छियै, नहि लड़ली, तऽ हमरा पेट के पानि नहि पचैया, बुझली? हाँ। लाउ लाउ। एकर दाम अहाँके भऽ गेल 20 रुपैआ। 80 गो रुपैआ भेल की? हाँ हाँ, 80 रुपैआ भेलै। हाँ। ठीक छै। आओर कथी लेबै? रहऽ दिअ, अबै छी हम पाइ लेके की। जा जा जा, है है। हाय, अहूँ बंगाल के छी, हमहूँ बंगाल के। सुनू देखिए ने, एतेक जे छै कहै छै आज नगद और कल उधार, एना नहि हुआ दे। ई की कर रहल छी अहाँ? सुनू ने। पहिले अहाँ जे छै से पहिले पैसा लाउ, उधार पुधार नहि हम बेचै छी। या घर छी हमर ई ई जे ई जे फटक वाला छी। ऊ? हाँ, ई है छी की। अच्छा, ठीक छै, तऽ लऽ कऽ जाउ। आ लेकिन झट से ना लऽ कऽ जाउ आ पट से ना पैसा लऽ कऽ आयब, जल्दी जाउ। ठीक छै, ठीक छै। हाँ, आ सुनू ने। हाँ। लेकिन पनसोइया नहि लायब, खुला लायब। ठीक छै, ठीक। हाँ, एखन आबै जे छै से ओतेक नहि भेलै। आबै छी। खाली चलू ने, बसिया भात खा लेब, चलि जाय। ए, नहि नहि, बसिया भात नहि खेबै। अहाँ जाउ ने, बहिने बहिने छी तऽ एने जाउ, एने जाउ तऽ खयबे करबै ने। ठीक छै तऽ की। लेकिन कते नीक अहाँ दिस मिल गेलहुँ, हमरा जे कोइ नहि हमरा भेटै छलै। जकाँ बात विचार में कोनो भेटा वाला नहीं है। हाँ। छोड़ू ओ सब बात, आब ने बंगाल के हूँ, बंगाल के हमहूँ, पाइ लऽ के अबै छी की। हाँ हाँ हाँ। ठीक। आबै जाउ, आबै जाउ, भिंडी लिअ, घिउरा लिअ, आबै जाउ, अंगूर लिअ एकदम रसदार। आ देखियौ धन्नी पत्ता से लिअ, गोल गोल एकदम लाल लाल टमाटर लिअ। आबै जाउ, आबै जाउ, है जल्दी आउ ने, दिअ ने हमरा पैसा, हम जाब फेर आगे बेचै ले। मौगी कते काल भऽ गेलै, कहलकै कि जे गाँव के छी, अहाँके बंगाल के छी, बंगाल के छी, आ तब उधारी हमर लऽ गेलै तरबूजा खीरा आर, मौगी एखन तक नहि ले। हैं? एते काल कहूँ भेलै हन, जाउ ने ये, देखो ये तऽ। देखो देखो। भैया, हमरो अंगूर कीन दा ना, बड़ा मीठ मीठ अंगूर देखै छी। है अंगूर के देखियो तऽ एगो गेलै हमर तरबूजा लऽ कऽ, खीरा लऽ कऽ, से एखन तक ई मौगी नहि एलै हन, कहलकै है, कि हम किया जा देखब हम अहाँके ठीका लेने छी। केना अहाँ करै छियै यौ? बेचै छै अपना सुखे यौ के हमरा बंगाल के छै, बंगाल के। यहाँ बंगाल के कोई नहीं रहे है एखन। आँय? ये मैया के भैया, हम बंगाल के एलियै हन आज सब बेचै लए तरकारी फल फूल उल, तऽ वहाँ कहलकै हम बंगाल के छियै, यानी कि थोड़ा गोरे गोरे रहै, नाटे नाटे रहै मौगी। हैया गाँव में कोई नहीं नाटे नाटे है कल बंगाले में बेचती रहे हियाँ के मुंह फाड़ फाड़ के ओदारे छी चल जाता। है बंगाल के छियै, कहलकै जे हम बंगाले के छी, गोरे गोरे छै आ हरियरका जे छै ने से एते तऽ ओ छाप वाला साड़ी पहिरने छै। देखा को काका कोई बंगाल के रहे है अंगना में ई मौगी सब्जी बेचे की सब्जी के साथे है, इहो बुझा सठिया दिमाग गेल। हम सठिया गेलै हन, सठिया तऽ अहाँ सबके दिमाग गेल हन जे नहीं जानि ले चाहिए। अहाँ तऽ कहियो तऽ दाइ बंगाल के तू छै। ओकरा में ना बचरा इधर आ। ई सब होय है कना अथी सब होय लुक्का लोक अथी सुनू सब ने होय। सुनू ने, अगर ओकरा बोला के आनि देबै तऽ एकटा खीरा खीरा हम फ्री के खिला देबै। है हम अहाँके खीरा पर बिकै वाला लागै छी कन? यानी कि तऽ अहाँ नहि जानै छियै? हाँ ये नहीं है तऽ हम जानबै कथी। के दैया के दैया तू बंगाल के कहलकै जे मोगिया धचिया छलै गे सैया डाही गे, तोरा लाज शरम नहि भेलौ गे? कैला गाड़ी दै छियै? जाके बेचू बना आगे। है आगे बेसी आबै बुझै छै सौंसे तरबूजा धचिया लऽ गेल हन है, ओकरा पेट में बजर खस पड़तै। ए केहन जल जंगल के खेलकै, खाली एते एते गो जे छै से तरबूजा खाइ छै, पेट में बरोठ हेतै, पेट में पानि दूध गे धचिया गे नानी गे से के लोटा पर के खा ले। बाप रे बाप, हम नहि जानै छलियै ई बंगाल से अयलो।